कतऽ यऽ? छतौनी। छतौनीये घर। एहि रास्ता बाटे जे आबै छै एहिमे की परेशानी होइ? बहुत परेशानी छै। मतलब ई पिछड़मे पानिक समयमे जे अहाँ मुना जे अहाँ आमके व्यापार कऽ रहल छियै, एहि रास्तामे ई कतेक दिनसँ एहि रास्तासँ अहाँ सब सफर कऽ रहल छी? बहुत दिनसँ बच्चे। लेकिन आइ तक इएह गति छै। हँ, एखन इएह गति। कोइ पर अथिये नहि करै है। केओ नहि करै छै। कोइ नहि, नहि। मुखिया जी मुखिया से बात केबो केलियै यऽ? मुखिया से तऽ कते बेर बात भेलै, नहि होइ। नहि होइ छै तैयो? नहि। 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 अहाँ आइ सब एखन बनेबै जे छै काल्हि से बनेबै एकर बनते कोनो है। समाधान निकालैके कोशिश केलियै यऽ अहाँ सब? कथी सब कहतै तभी नहि विधायक होतै। जी सबके कहलियनि यऽ? नहि, हँ, हुनका सबके भऽ गेल है बात। सब गोटेके जागू मैथिल के संग हम शिवम कुमार और अपने सब देख रहल छी एखन जागू मैथिल। बात ई छै जे एखन हमसब जे छै से रहस्यमय जतेक भी जगह छै तकर हमसब कवरेजिंग करै छलहुँ यऽ। तऽ परसू साँझमे हमरा महिनाथपुरसँ फोन गेल छल यऽ जे एहिठमा एकटा पोखरि छै जेहो जाहिमे रहस्य छिपल छै। तऽ उएहके कवरेजिंगके लेल जाइ छलहुँ तऽ इएह रास्ता बाटे हम जाइ छलहुँ। ई रास्ता एन एच 104सँ जे छै से छतौनी गाँव होइत जटौलिया होइत महिनाथपुर जे नेपाल सीमा तक जोड़ै छै, बीचमे एतेक गाँवके ई जोड़ै छै ई रास्ता। आओर एहि रास्ताके जे जर्जर जे हालत छै से देख कऽ हमरो रहल नहि गेल। तऽ एहिठामका ग्रामीण सबके पुछलियै, यौ ई रास्ता एना किया छै? तऽ ओसब कहलथि जे ई आइसँ नहि, लगभग 50 साल पुरान रास्ता छै, आइ तक एहि रास्तापर कोनो प्रकारके काज नहि भेलै हँ, चाहे ओ मिट्टीकरण होइ या कोनो भी खरंजा होइ, किछु भी नहि भेलैए। तऽ एहि ग्रामीण सबके की विचार छै आओर बात करै छी। हमरा सबके संग बगलमे ग्रामीण सब सेहो छथि, हिनको सबसँ बात करै छी जे ई रास्ता कतेक दिनसँ एना छै। चूँकि आइ हम प्रथम दिन इम्हर एलहुँ हँ तऽ ई परिस्थिति देखलियै हन, तऽ अन्दाजा कऽ सकै छियै जे जे आदमी एहि बाटे रोज जाय आबैत हेता हुनका सबके संग की होइत हेतै। पाछू जे थाल कादो देख रहल छी अहाँ सब, से थाल कादोमे एकटा चारि चक्का तऽ बड़ी दूरक चीज छै, एहि बाटे मोटरसाइकिल आ साइकिल जे निकलतै से सम्भव नहि छै। आब ताहिके बारेमे सोचियौ जे एखन जे लगनके समय छै, अगर किनको घरमे काज परोजन होइन, किनको बेटी पुतोहु जे अगर आबै छथि तऽ ओ कोना जेथिन एहि बाटे? ई कतेक पैघ समस्या छै। आओर बात करै छी, एहिठमा ग्रामीण सब हमरा सबके संग जे जुड़ल छथि आओर हुनका सबसँ बात करै छी। अहाँके की नाम भऽ गेल? सरोज कुमार यादव। ई अहाँके घर कोन गाँव भऽ गेल? छतौनिएमे छै। अहाँके घर छतौनिए भऽ गेल। ई रास्ता कतेक पुरान छै लगभग? 50-60 सालसँ पहिनेसँ रास्ता छै। ई रास्ता पर मे आइ तक कोनो भी प्रकारके काज नहि भऽ सकलैए। कुछ पहिने मिट्टी देल रहै तें रास्ता ई बचल छै, आब जे ओहिके बाद कुछ नहि भेल। कतेक दिन पहिले लगभग? ई 2001 के बाद छै। 2001 के बाद छै। एहि बीचमे एखन किछु नहि भेलैए? एहि बीचमे किछु नहि भेलैए। जँ कुछ पानि लागल रहतै बीचमे एक गाड़ी फुट्टा देल छै, ओहिके सिवा किछु नहि। मुखिया जी से बात केनहियो छलियै? हँ हँ, मुखियो जी से बात जे कहै छियै तऽ मुखिया जी कहै छै कि लम्बा छै तऽ जे हेतै हेतै, आ हेते हेते अभी 15-20 साल बीत गेलै। जे हइ 15 साल सुभाष झा मुखिया रहलै, 5 साल जे हइ के सुरेंद्र मंडल जी छथि, इहो आब जायवला समय छथि जे हइ। यानी मुखिया जी के कहनाम छै रास्ता के लंबाई बेसी छै, एकरा पंचायत स्तर से नहि कऽ सकै छी, चूँकि पंचायत में एतेक फंड नहि छै। तऽ विधायक जी सबसँ बातो केलियै यऽ? विधायक जी से बात केलियै जे हइ, विधायक जी कहलकै बनै छै, सब बनतै बनतै, जे हइ अभी तक बनलै नहि। एखन तक नहि बनलै हँ। आओर हमरा सबके संग आओर ग्रामीण सब जुड़ल छथि, हुनको सबसँ बात करै छी जे एहिठामका की पाछू देख रहल छी एखन जे साइकिल पर जे एकटा आदमी आबि रहल छथि से साइकिल पर चढ़ि कऽ नहि आबि सकै छथि। ई अहाँ देख रहल छियै, चूँकि कीचड़ एतेक छै जे एहिपर चढ़ि कऽ आबऽमे खतरा बेसी छै, आदमी गिर कऽ टाँग हाथ टूटि सकै छै, ताहिके कारणसँ ओ जे छै से साइकिल पर चढ़ि कऽ नहि अयलथि हँ। हुनकोसँ बात करै छी। ताबत ग्रामीण सब जुड़ल छथि, हुनको सबसँ बात करै छी। अहाँके की नाम भऽ गेल? राम बालक यादव। राम बालक यादव, अहाँके घर कतऽ भऽ गेल? महिनाथपुर। अहाँके घर महिनाथपुर भऽ गेल। एहि ई मुख्य सड़क महिनाथपुरके इएह छियै मुख्य सड़क। एहि बाटे जे छै से अहाँ सब जे यात्रा करैत हेबै तऽ एहि बरसातके समयमे केना यात्रा करैत हेबै? चूँकि रास्ता एहन छै जे साइकिल मोटरसाइकिल सब तऽ चलिए नहि सकैया, तऽ अहाँ सब केना यात्रा करैत हेबै? पानी थालमे हेल कऽ। ठीक छै, अहाँ सब कहुना पार उतरि जाइत हेबै, लेकिन आब ई सोचियौ जे महिला सब जे आबैत हेथिन हुनका सबके कतेक परेशानीके सामना करऽ ज्यादा। एहिके बारेमे मुखिया जी सबसँ बात केबो केलियै यऽ? की कहलथि यऽ? आइ काल्हि, आइ काल्हि इएह बात। आइ काल्हि, आइ काल्हि करै छथि। विधायक जीके अहाँ सब आवेदन लिख कऽ देबो केलियै यऽ? आवेदन देने रही एक बेर, ओहिके बाद कहलकै जे बनि जेतै। एहिपर कोनो चर्चा नहि? कोनो चर्चा। आओर एहिठमा जे छै से किछु गाँवके किसान सेहो जुड़ल छथि, हुनकोसँ बात करै छी। अहाँके की नाम भऽ गेल? हमर शीतल यादव। अहाँके घर कतऽ भऽ गेल? छतौनी। छतौनी। ई रास्ता चूँकि अहाँ तऽ हिनका सबसँ बेसी अनुभव हैत अहाँके, हँ। बहुत पुरान अहाँ आदमी छी, तऽ एहि रास्ताके की छै? मानि लिअ ई रास्ता किया नहि, कोनो विवाद छै या किछु भी छै? विवाद नहि छै कोनो, लेकिन सरकारी फंड नहि आबि रहल छै, ताहिके कारण जे है से नहि कोइ बनाबऽ चाहै छै। अहाँ सब सब ग्रामीण मिलके एकजुट भऽ कऽ विधायक जी लग कहियो गेलियनि या कहैके लेल? हँ, गेल रहियै। अहाँके कहलकै बनतै बनतै। सीताराम विधायक रहै, हुनको कहलियै तऽ कहलकै बनतै, सब रास्ता बनै छै, बनबो करतै, इहो बनतै। ई कतेक दिन पहिलेके बात छै? ई अहाँके 2001-2 के जे है से बात छै। ओहू बेरमे रही कहने, ओहूमे विधायक बनल, ओहू बेरमे कहलियै तऽ नहि सुनवाइ कोनो। बात ई छै जे बिहार पिछड़ल तऽ छै, लेकिन एतेक पिछड़ल नहि छै जतेक पिछड़ल ई सब क्षेत्र मानल जाइ छै। ई बासोपट्टीसँ लगभग 8 से 9 किलोमीटर आगू आओर एहि साइडमे नेपालके दुहबी बॉर्डर छै, तहि स्थित छै, लेकिन एतेक पिछड़ल जे छै से आओर क्षेत्र नहि छै जतेक पिछड़ल ई सब क्षेत्र छै। आखिर विधायक जी की काज कऽ रहलखिन यऽ, एकर कोनो थाह पता नहि चलि रहल छै। कहबै ई बात अहाँ सब किया कहलियै, तऽ ई कोनो भी गाँवके, कोनो गाँवके रास्ते बता दै छै जे ओ गाँव केहन छै। चूँकि कोनो भी बाहरके जे व्यक्ति आबै छै, कोनो भी बाहरके जे व्यक्ति आबै छै, ओ सब जे छै से रास्तेसँ पता चलि जाइ छै हुनका सबके जे ई गाँव केहन छै। ई रास्ता अपने सबके बता रहल हैत जे गाँवके परिस्थिति केहन छै। ओतेमे एहि गाँवके मुखिया हेता या सरपञ्च जी हेता या फेर ई एहि क्षेत्रके विधायक जी हेता, हुनकर सबके की एहि परमे आलोचना छनि, की टिप्पणी छनि, से बात करब। ओना ईसब एखन कहलथि यऽ जे एकटा आवेदन हम सेहो लिख कऽ रखने छी। ओ आवेदनो अपने सबके पढ़ि कऽ सुनाबै छी जे की आवेदन लिख कऽ रखने छथि। एखन दूटा साइकिल सवार आउ, आउ अहूँ सब आउ। दूटा साइकिल सवार सेहो आबि रहल छथि, हिनको सबसँ बात करऽ कऽ रहल छी जे कतेक परेशानीसँ हिनका सबके जूझऽ पड़ैत हेतनि। अहाँके घर कतऽ भऽ गेल? नाथपुर। इएह मुख्य सड़क यऽ अहाँ सबके? हँ। अहाँ सब इएह बाटे सफर करै छी? हँ। कतेक दिनसँ लगभग सफर करैत हेबै? बहुत, तैयो तऽ बहुते दिनसँ करै छी। ई रास्ता जे एहन खराब छै तऽ ताहिके बारेमे अहाँ सब किनको कहलियनि या चाहे मुखिया जीके, विधायक जीके, किनको कहलियनि एहि बारेमे? अभी नहि कहलियै। ई मतलब की बुझना जाय, एखन एतेक बारिश भेलैया, कनि दिनके बाद जे आओर बारिश हेतै तऽ अहाँ सबके चलनाइ हैत एहि बाटे? नहि होतै। तऽ ताहिके लेल अहाँ सब कोनो कदम नहि उठा रहल छी? मुखिया जीके या विधायक जीके कहबनि ने? सब गोटे मिल कऽ कहबै। चूँकि ई अहाँके निजी काज नहि छै जे अहाँके अकेले केलासँ हेतै, सब गोटा मिल कऽ कहबै। ओना एहि गाँवके किछु व्यक्ति सब जे छै से एकटा आवेदन लिखलथि यऽ, पढ़ि कऽ सुनाबै छी अपने सबके। एहिमे लिखल यऽ, हिन्दीमे आवेदन यऽ। सेवा में श्रीमान 33 विधान सभा क्षेत्र खजौली के विधायक श्री अरुण शंकर प्रसाद जी, विषय NH 104 से छतौनी जटोलिया महिनाथपुर जाने वाला मुख्य पथ जर्जर। महाशय से सविनय निवेदन है कि NH 104 के रास्ते छतौनी जटोलिया महिनाथपुर के रास्ते नेपाल सीमा तक जाती है, वह पथ अभी भी मिट्टी का है, जिसके कारण बारिश होने पे आए दिन दुर्घटना होती रहती है। चार पहिया वाहन का जाना आना असंभव है, मगर तीन पहिया तथा दो पहिया वाहन भी सही से चल नहीं पाती है। यह रास्ता हमारे गांव का सबसे पुराना रास्ता है जो कई गांव को जोड़ती है, मगर अभी के समय में इस रास्ते से सफ़र करना खतरों से जूझना के बराबर है। यह रास्ता NH 57 104 से भुवनेश्वर सिंह के घर के बगल से छतौनी उत्तरवारी टोल जटोलिया हाई स्कूल के रास्ते महिनाथपुर सीमा नेपाल को जोड़ती है। गांव के मुखिया श्री सुरेंद्र मंडल जी के अनुसार रास्ते की लंबाई अधिक है, जिसके कारण पंचायत स्तर से बन पाना संभव नहीं है। अतः हम सभी ग्रामवासियों एक आशा और विश्वास के साथ आपके पास आए हैं। हमारी जो यह समस्या है, इस समस्या का समाधान आप ही निकाल सकते हैं। श्रीमान से निवेदन है कि इस समस्या का समाधान निकाला जाए, जिसके लिए हम सभी ग्रामवासी आपका ऋणी रहूँगा। और एहिके संग जे छै से लगभग 14-15 आदमीके हस्ताक्षर सेहो कयल छै। आओर ई देख रहल छियै पाछू जे छै से मोटरसाइकिल सब जे आबि रहल छै आओर पैदलो आदमी सब कतेक समस्याके जूझैत आबि रहल छथि, कतेक दिक्कतके सामना करैत आबि रहल छथि, ई देख रहल छियै। ई हम चाहब जे अपने सब एहि वीडियोके ज़्यादासँ अधिकसँ अधिक शेयर करी आओर आदमी तक पहुँचाबी, जाहिसँ ई जे ग्रामीणके ई समस्या छै तकर समाधान निकलि सकै। आओर खास कऽ ग्रामीण सबसँ सेहो कहबनि जे अहाँ सब जे छै से एकरा प्रशासनिक स्तर पर मे लऽ जाउ, विधायक जीके कहियौन, हुनकासँ गुहार लगाउ आओर एहि समस्याके समाधान करू। चूँकि गामक नाक जे कहल जाइ छै ओ सड़केके मानल जाइ छै, ओ रोडेके मानल जाइ छै। आओर गामक रोड अगर सही नहि रहत तऽ गामक आदमी अगर कतबो धनिक होइ या कतबो नीक होइ, ओकर पहचान गामक सड़केसँ होइ छै। ताहि दुआरे सबगोटेसँ निवेदन जे एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी, साझा करी। जय मिथिला, जय मैथिली।